प्रशांत किशोर जी के संगे अलग अलग भूमिका में, अलग अलग जिम्मेदारी में हुनका संगे छलियै। और आब ई जन सुराज, हर घर जन सुराज अभियान के माध्यम से आइ अहाँ सबसँ बातचीत करैके, परिचय करैके सौभाग्य प्राप्त भेलै, ताहि लए अहाँ सबके, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद, सब गोटाके बहुत बहुत शुक्रिया। पिछला 18 महीना से जन सुराज पदयात्रा चलि रहल छै। अहाँ सब तऽ देखबे केलियै। अपन सबके जिलामे जहन पदयात्रा आयल रहै तऽ ओहिमे अहाँ सबमे से बहुत आदमी प्रशांत जी से भेटो केने रहियै, हुनका संगे पदयात्रामे शामिलो भेल रहियै। और ई 18 महीना में प्रशांत किशोर जी 6000 से बेसी गाँव में गेलखिन। 6000 से बेसी गाँव में जाकर ककरो से वोट नहीं मंगलखिन, ककरो से चंदा नहीं मंगलखिन। हमर साथी, हमर सबके अनुभवी साथी कहलखिन हैं जे वोट दै के लोग विश्वास नहीं करते। बिल्कुल, वोट दे के लोग विश्वास नहीं करते, वोट मांगते नहीं छे ककरो से। प्रशांत किशोर जी 6000 गाँव में जाकर ककरो से वोट नहीं मंगलखिन हैं, ककरो एक कप चाइयो नहीं पियलखिन। सब गांव गांव जाकर एकेटा बात कहलखिन, अगर एक लाइन में ई पूरा पदयात्रा के समरी अगर समराइज करवा के एक लाइन में अगर कहियो की बात छै जे ताहि पदयात्रा कऽ रहल छथिन, तऽ गांव गांव जाकर लोग के जागरूक केलखिन हैं जे वोट जकरा मर्जी दियो, जकरा इच्छा है तकरा वोट दियो, लेकिन वोट अपन बच्चा के शिक्षा और रोजगार पर दियो। यह बात ने कहलखिन है। गाँव में जाकर सबके, ककरो से वोट नहीं मंगलखिन है। और आब जहन ई पदयात्रा आचार संहिता द्वारे रुकल छै लोकसभा चुनाव द्वारे, तो ओहिमे प्रशांत जी कहलखिन जे हम तऽ गाँव गाँव गेलियै ये, गाँव गाँव गेलियै या तऽ बहुत गाँव बिहारमे छूटि गेलै, तऽ आब घर घर जेबाक छै। गाँव गाँव गेलाके बाद आब घर घर जेबाक छै, दरवाजे दरवाजे जेबाक छै। और जे बात हम गाँव गाँव जाकऽ 500 1000 के समूहमे कहलियै ये, ओ बात अब घर घर जाकऽ एक एकटा बच्चा, बुजुर्ग और युवाके समझेबाक छै। ताहि लए ई घर घर हम जन सुराज अभियान शुरू भेलैए। ई अभियान जेना होइ छै समुद्र के ऊपर में, समुद्र ऊपर शांत रहै छै और अंदर से तरंग उड़ैत उठैत रहै छै, तहिना पूरा बिहार में ई अभियान से अंदरे अंदरे तरंग उठि रहल छै जन सुराज के। ऊपर से ककरो पता नहि चलि रहल छै। जे आदमी अंदर से ई अभियान में काज कऽ रहल छै, ओकरा सब पता चलि रहल छै जे कते नीचा से तरंग बनायल जा रहल छै। और इएह दुआरे तऽ प्रशांत किशोर जी फेमस छथिन भैया। सब जे प्रशांत किशोर जी के चिन्है छनि से किया चिन्है छनि? इएह तरंग बनबै लए तऽ, लहर बनबै लए तऽ प्रशांत किशोर जी पूरा दुनिया में फेमस छथिन। बड़का से बड़का नेता के प्रशांत किशोर जी के किया जरूरत पड़ै छै? इएह लहर बनबै लए। तऽ जे व्यक्ति दोसर के लहर बना सकैए, ओ व्यक्ति अपन कते पैघ सुनामी अनतै 2025 में, से बात के अंदाजा कऽ लियौ। और ओकरे दिशा में ई पहिल प्रयास छै हर घर जन सुराज अभियान। तऽ जहन ई अभियान शुरू होय वाला रहे तो प्रशांत जी कहलखिन जे इसको कटिहार पूर्णिया से शुरू कीजिए। तो हम लोग भी थोड़ा हैरान हो गए कि कटिहार पूर्णिया में तो अभी तक पदयात्रा गई नहीं है, वहां पर कौन जानता होगा प्रशांत किशोर को, कौन जानता होगा जन सुराज को। प्रशांत जी ने कहा कि इसको सीमांचल से ही शुरुआत करिए। हम ही लोग उसकी जिम्मेदारी लेकर कटिहार पूर्णिया गए हैं पिछले 2 महीना पहले। और जब ये अभियान हम लोगों ने वहाँ पर चलाया है तो आप लोग को जानकर बेहद खुशी होगी, जहाँ पर अभी यात्रा गई भी नहीं है, वहाँ पर लोगों में वो उत्साह दिखा है, वो जनप्रतिनिधियों में वो उत्साह दिखा है। लोग कैंप में आकर जन सुराज से जुड़े हैं और जो सफलता वहाँ पर हर घर जन सुराज को मिली है, उसी को देखते हुए प्रशांत किशोर जी ने कहा कि अब इसको पूरे बिहार में अगले 3 महीना में किया जाएगा। और वही वो समय था जब प्रशांत जी ने कहा कि हम तो भैया मधुबनी में 1.5 महीना दिए हैं, दरभंगा में 1.5 महीना दिए हैं, सीतामढ़ी में 1 महीना दिए हैं, तो ये मिथिलांचल की ये तीनों जिले, जो मिथिलांचल का दिल कहा जाता है, इसमें तो ये घर घर अभियान बहुत शानदार तरीके से चलेगा, क्योंकि वहाँ पर हमने पदयात्रा भी की है, वहाँ पर प्रखंड कमेटी भी है, वहाँ पर जिला कमेटी भी है, तो वहाँ पर तो ये अभियान को घर घर पहुँचाने में बहुत ही आसानी होगी। यह इतनी विस्तार से आप लोगों को यह बात इसलिए समझा रहे हैं क्योंकि आप लोग अब जन सुराज परिवार के हिस्सा हैं, तो हम लोगों को पता होना चाहिए कि संगठन